तऽ चलू आइ अपना सब बात करब वैद्यनाथ मिश्र उर्फ नागार्जुन के बारे मे। वैद्यनाथ मिश्रा के जन्म अपन मामा गाम सतलखा मे भेलनि, जे हुनकर गाम तरौनीक समीपे मे अछि। यात्री जी अपन गामक संस्कृत पाठशाला मे पढ़य लगलाह। फेर ओ पढ़बाक लेल वाराणसी आ कलकत्ता सेहो गेलाह आ संस्कृत मे साहित्य आचार्य के उपाधि प्राप्त केलनि। शुरुआती 1930 मे ओ अपन कवि जीवन के यात्रा के शुरुआत मैथिली कविता के संग्रह यात्री सँ केलथि। पढ़ायब तऽ हमरा एकर गुलामी करय पड़त, एकरा एकर एकरा रोज खेबा पीबाक इंतजाम इत्यादि नहि तऽ हम बनि जायब आ तऽ जे हम घुमै फिरै छी। आ हुनका 4 टा नगरमे 4 टा प्रेमिका रहथिन। मध्य 1930 मे ओ कविता सब हिन्दी मे सेहो लिखय लगलथि। हुनकर पहिल स्थायी रोजगार एकटा शिक्षक के रूप मे उत्तर प्रदेश के सहारनपुर मे भेलनि। हालांकि ओ ओतय बुद्ध धर्मक अध्ययन क बुद्ध धर्म अपना लेलथि और बुद्ध भिक्षु बनि गेलथि और ओहि के बाद हुनकर नाम नागार्जुन पड़लनि। यात्री जी मार्क्सवाद सँ प्रभावित छलाह। 1938 के जेपी आंदोलन मे भाग लेबाक कारण आपातकाल मे हिनका जेल मे द देल गेलनि। यात्री जी हिन्दी मे बाल साहित्य सेहो लिखलनि। हिन्दी आ मैथिलीक अतिरिक्त बांग्ला और संस्कृत मे सेहो हिनकर लेखन आयल। प्रगतिशील चेतना के मूर्धन्य कवि नागार्जुन अपन धारदार राजनीतिक चेतना के लेल सेहो जानल जाइत छलथि। मैथिल काव्य संग्रह पत्रहीन नग्न गद्य के लेल दोसर साहित्य अकादमीक पुरस्कार 1968 ईस्वी मे भेटलनि। एहन जे विराट प्रतिभा छै, विराट व्यक्तित्व छै, प्रतिभाक पुंज छै, जकरा कोनो एक धारामे बान्हि कऽ नहि राखल जा सकैए, एहन जे विरल साहित्यकार जे हजार हजार वर्षके बाद उत्पन्न होइत छथि, जन्म लै छथि, ताहि साहित्यकारक श्रेणीमे ओहि महान परम्परामे नागार्जुन जीके नाम अंकित छनि। उत्तर प्रदेश हिन्दी संस्थान सेहो हिनका पुरस्कृत केलथि। रतिनाथ की चाची, बाबा बटेश्वरनाथ, दुखमोचन, बलचनामा, वरुण के बेटे और नई पौध हिनकर प्रमुख उपन्यास छनि। त युगधारा, सतरंगे पंखों वाली, प्यारी पथराई आंखें, तालाब की मछलियां, पुरानी जूतियों का कोरस आ हजार हजार बाहों वाली आपके काल के भाल पर दर्ज काव्य संग्रह अछि। त भस्मांकुर नाम सँ हिनकर एकटा खंड काव्य सेहो उपलब्ध अछि। चलू आब अपना सब हिनकर व्यक्तिगत जीवन के बारे मे जानय छी। यात्री जी जखन 20 वर्षक छलाह तखन 12 वर्षक कन्या सँ हिनकर विवाह भेलनि। हिनकर पिता गोकुल मिश्र अपन समाज मे अशिक्षितक गिनती मे आबय छलथि। डाक्टर नामवर सिंह के नागार्जुन प्रतिनिधि कविताएं शीर्षक सँ एकटा चयन संपादित अछि जाहि मे 69 हिंदी के आओर 12 मैथिली के कविता संकलित अछि। मंत्र कविता एकटा अद्भुत कलात्मक प्रयोग अछि जे सन् 1969 के मनःस्थिति के दस्तावेज बनि सामने आयल अछि। भूस का पुतला, प्रेत का बयान, बाकी बच गया अंडा, अकाल आ ओकरा बाद, कर दो वमन और डियर तोताराम नागार्जुन के किछु एहन विशिष्ट कविता अछि जे जाहि के प्रशंसिकता आइयो जस के तस अछि। नागार्जुन मिथिला के एकटा अनमोल रत्न छथि। जहन-जहन मिथिला के स्वर्णिम इतिहास लिखल जेतै तहन-तहन नागार्जुन के नाम स्वर्णिम अक्षर मे दर्ज कयल जायत। और एहन एहन मिथिला के नामचिन्ह हस्ती सब के बारे में जानय के लेल फ्रेग्रेंसेस ऑफ मिथिला चैनल के सब्सक्राइब करू और ई वीडियो नीक लागल हुए तो लाइक, शेयर और कमेंट करू। धन्यवाद। With